मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः हम अपना यूट्यूब चैनल मैथिलीक स्नेहीके माध्यमसँ अहाँ सबके समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे कथा यात्रा छै, एहि कथा यात्राके सूत्रधार छथि अपना मैथिली साहित्यके प्रतिष्ठित कालजयी रचनाकार प्रोफेसर हरिमोहन बाबू। हिनकर सब रचना अहाँ सबके पसिन पड़ैए आ अहाँ सबहक कमेन्ट सेहो भेटैए। एहिना मातृभाषाके अनुराग बनल रहए से आकांक्षा। तऽ एहि नव रचनासँ पहिले एकटा बात आर कहऽ चाहै छी, जँ केओ गोटा नव छी हमरा एहि चैनलपर, पहिले बेर देख रहल छी वा सुनि रहल छी, तऽ चैनल सब्सक्राइब कऽ ली से आकांक्षा। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा यात्राके कथा। कथाके शीर्षक छियै बियाहसँ विध भारी। बियाहसँ विध भारी। तऽ लेल जाउ आजुक ई कथा। तार पहुँचैत देरी खड़बड़ मचि गेल। लाल काकी बजली, कहू तऽ भला, एना कतहु दुरागमन भेलैक अछि? भोलानाथ अनुमोदन करैत कहलथिन, तऽ दुरागमनमे कतेक ओरियान करऽ पड़ैत छै कन्याक हेतु कपड़ा, लत्ता, गहना, गुड़िया। लाल काकी कहलथिन, बाजू, बिजौट, बरहरी, नकमुन्नी, मनटीका, हैकल, पहुँची, पाजेब। भोलानाथ, तखन बर्तन, बासन चाही। लाल काकी बाटी, थारी, लोटा, गिलास, बट्टुक, तसला, कड़ाही, करछुल, तमघैल, अढ़िया। भोलानाथ, तखन मेवा मसाला साँठल जाइ छै। लाल काकी सुपारी, लौंग, अराँची, दालचीनी, शीतल चीनी, जाफर, जावित्री। भोलानाथ, पौती पेटारक काज सेहो होइ छै। लाल काकी पहिनेसँ सिक्की डाली मौनी बनै छै, सरकण्डाके पौती बनै छै, जनउ तैयार होइ छै, डाला बनै छै, पीढ़ी लिखल जाइ छै। भोलानाथ, कहार महफाके साइ देल जाइ छै। लाल काकी सुहासिनक सङ्ग खवासिन सेहो जाइ छै। भोलानाथ, तखन बरक विध सेहो होबक चाही। लाल काकी चुमानक ओरियान होबक चाही, डाला परक मधुर होबक चाही, दही, अक्षत, पान, मधुर, धोती, तौनी, पाग, दोपटा, चानन, काजर। भोलानाथ, तखन बरियातके सौजन्य कराबऽ पड़ै छै। लाल काकी तऽ सचारक हेतु पूरा बनाबऽ पड़बै छै, पूरा बनाबऽ पड़ै छै, बड़, बड़ी, अदौरी, दनौरी, तिलौरी, पापड़। बाप रे बाप, एतबा दिनमे सब कोना पार लगतै? कनिआँ नैरे छथि आ फुचुक रानी चिलकौरे छथि, के की करतै? भोलानाथ, तही हेतु तऽ 2 मास पहिने दिन मनाओल जाइ छै। लाल काकी तऽ दही माछक भार अबै छै, ओकरा लोक माछ दहीके भार कहै छै। कनिआँके हेतु कहौतिया नुआ अबै छै, से पहिर कऽ बेटी कनै छै, देहमे तेल उगटन लगै छै, अङ्गने आङ्गनसँ खाए कऽ अबै छै। दुरागमन, दुरागमन की कनिआ पुतराके खेल छै जे चट मगनी पट बियाह भऽ जेतै? भोलानाथ, मानि लिअ आर सब वस्तु समतुलो भऽ जाय, किन्तु मुहूर्त तऽ अपना हाथक बात नहि। दुरागमनमे वार, नक्षत्र, तिथि, योग, चन्द्रमा आदि बहुतो विषयक विचार कयल जाइ छै। लग्न की ककरो आसामी छै जे तार पाबि कऽ हाजिर भऽ जेतै? तखन ई अलग्न कथा कोना फुरलनि हिनका? लाल काकी हुनका हुनक सुलग्ने कथा आइ धरि कोन भेलनि अछि? ऊँटक कोन अङ्ग सोझ जे गरदनिएटा टेढ़ कहबै? गौआँ सब तऽ हँसिते अछि हुनका देख कऽ, आ आब आर थपड़ी पाड़त। भोलानाथ, हँ, से तऽ जहाँ 10 लोक जमा होइत छै से अपने घरक खिधांस हँ करऽ लगै छै जे दुरागमनसँ पहिने बेटी जमाए लगमे रहै छै। लाल काकी, बेसी झरकी नहि लगाउ, ई सब अगराही बुचकुन चौधरीके लगायल छनि, लेसल छनि। आ दुलारमनिये दाइ की कम लुतरी लगबै वाली छथि? हमरा बेटी जमाए दऽ सबके की कहने फिरै छथिन जे क्रिश्चियन भऽ गेलै, क्रिश्चियन बनि गेलै। भोलानाथ, सतदेव चौधरी काशीसँ अयलाह तऽ गाममे एकटा नवे फाल उड़ेलनि जे मिसर मेम रखने छथि। लाल काकी, एहन एहन बात सुनि कऽ तऽ देहो जरैत अछि। कनेक हमरा सोझाँ बजितै तऽ मखानके पातसँ मुँह पोछि दितियनि। भोलानाथ, एतबे नहि, इहो बजैत छै जे बुच्ची दाइ बाइसिकिल पर चढ़ि कऽ घुमैत अछि। लाल काकी, इएह सब सुनि कऽ तऽ माय बाप पुछारियो करऽ नहि जाइ छथिन। इहो छौड़ी कम अगरजित नहि छलाह। जहियासँ हम एलियै हँ तहियासँ केओ खोज खबरि ओकरा लेलकै हँ? ओकर चाइले तेहने छै। भोलानाथ, कंटीरके तऽ कानूनक पढ़ाइसँ फुर्सते नहि होइ छनि आ भाइ साहेब बोधगयामे एक सेठक कन्याके जे वर्षफल गनबाकमे लागल छथि ओतहि। लाल काकी, हँ, अनकर कन्याके तऽ जन्मकुण्डली गुनैत छथि आ अपना कन्याके टिपैने हेरा गेल छनि। भोलानाथ, परञ्च आब तऽ बिन गाम एने उपाये नहि अछि। आब तऽ बिन गाम एने उपाये नहि छनि। आब चिट्ठियो देबाक समय नहि रहल। कही तऽ तार पठा दियनि। लाल काकी, हँ हँ, भला ओहूमे पुछबाक काज? दुनू हँ बापूतके आबऽके हेतु तार एतऽसँ पठा दियौन। भोलानाथ तार दऽ कऽ अयलाह तऽ बजलाह, आब बरियातीक इंतजाम होमक चाही। के जाने कहिया कतेक गोटा सब पहुँच जायत, तेँ पहिनेसँ सब समतूल कऽ कऽ राखक चाही। लाल काकी कहलथिन, तरकारीमे कदीमा आ सजमनि तऽ चारे पर अछि, भाटा सेहो बाड़ीसँ बहराइए जायत। तखन आलू परोड़ हाटसँ आनि दिअ। घाटि घरेमे अछि, तरुआ फरुआ लगा कऽ 18 टा पुरा देबै। भोलानाथ कहलथिन, दलानमे ठकबा कुट्टी कटैत अछि से भरि ठेहुनके जंगल लगेने अछि। काल्हि भोरे बहरबा सोहरबाके साफ करा देबै। एकटा सौंफ तऽ दलान पर छैहे, दू एकटा बड़का सतरंजी जाजिम आओर मसनद मङ्गनी करऽ पड़त। लाल काकी कहलथिन, सुतरीवला बड़का खाट झोलङ्गा भऽ गेल अछि, कनी अनाज कसबा देबै से नहि होइत अछि। भोलानाथ ठकबाकेँ लऽ कऽ बजार दिस विदा भेलाह। लाल काकी आङनमे आबि कऽ दियादनीकेँ कहऽ लगलखिन, अँए फुचुक रानी, जमायके अयलापर परिछन हेतनि, चुमान हेतनि, विधकरी तऽ छथिन नहि, चानन काजर अहीँकेँ करऽ पड़त। तावत आवेश रानीकेँ अबैत देखि कहलथिन, आबथु ये बहिना, ई नहि लागि भीड़ देथिन तऽ कोना कऽ सम्हरतै ई सब काज? आवेश रानी पुछलथिन, कहिया आबै जेथिन? लाल काकी, दिन तऽ नहि लिखलथिन अछि, तखन एक सप्ताहके भीतरेमे सबटा ओरियान भऽ जेबाक चाहिए। आवेश रानी, ता तऽ ओहो आबिए जेथिन लाल, लालो तऽ आबिए जेथिन ताबत। लाल काकी, जनै छी, जनै छी, तार तऽ गेलनि अछि, नहि औथिन तऽ बनतनि कोना? चिन्तित भऽ कऽ, हमरा तऽ डर होइत अछि जे हुनका आबऽसँ पहिने ने कतहु बरियाती एतऽ आबि जाय। आवेश रानी, एना कतहु भेलैक अछि? मिसर पहिने हिनका बेटी हेँ मिसर पहिने हिनका बेटीकेँ एतऽ धऽ जेथिन तखन पाछाँ सब बरियातके सङ्ग ने एता। लाल काकी, नहि यै बहिना, आइ काल्हिक अंग्रेजियाके कोन ठेकान? बड़े कनियाँके सङ्ग बरियातियो ने कहीं चलि आबए से कोनो आश्चर्यक बात नहि। आवेश रानी, तखन तऽ लगले विदा कऽ देबऽ पड़तनि। लाल काकी, से नहि हेतनि। बरियातक बापो उठि कऽ औथिन तैयो बुचियाके बापके बिना एने दुरागमन नहि होमऽ देबनि हम। हमर बेटी की फकीरनी जकाँ विदा भऽ जायत? आवेश रानी, नहि नहि, से कोन दुखे हेतै? गहना कपड़ा सब तऽ एक दिनमे दरभंगासँ आबिए जेतै। लाल काकी, लेकिन एतुका ओरियान फरियान सब कोना हेतैक? हम तऽ आब अथबल भऽ गेलहुँ। सचारक भार हिनके पर रहतनि। आवेश रानी, बेस, जखन ओ समय औतैक तऽ बुझल जेतैक। लाल काकी, तिलकोरक पात तऽ भट तिलकोरक पात ओ भटवर जेहन ई तरैत छथि तेहन ककरो बुते नहि होइत छै। आ बड़ी, बड़, दनौरी, तिलौरी सेहो ई बड़ सुन्दर बनबै छथिन। ई वाक्यो नहि समाप्त भेल छलनि कि एगो मोटर हड़हड़ाइत दलानके सोझाँ आबि कऽ ठाढ़ भऽ गेलै। ढुनमुन काकी साँझ देखाबक हेतु दरुखामे गेल छली। मोटर देखते ततेक जोरसँ निछोहे पड़ेली जे आङन आबि आबि कऽ ढुनमुना कऽ खसि पड़ली। बर बरियात आ खसले खसले कहलखिन जे बर बरियात तऽ आबि गेलनि। लाल काकी माथ पीटैत बजली, दैब रे दैब, आब कोन उपाय हैत? केओ पुरखो पात दरबज्जा पर नहि छै। तावत पारसी स्टाइलक साड़ीसँ परिवेष्टित ऊँच एड़ीक नोकदार सूप पर अपन शोभाक भार धरैत बुच्ची दाइ आङनमे आबि सभकेँ प्रणाम केलथिन। बुच्ची दाइक ठाठ-बाट देखि कऽ तऽ सभ केओ गुम रहि गेली। किन्तु एहन बेटीकेँ पुष्पांजलि देबाक चाही अथवा तिलांजलि, एकर मीमांसा करबाक समय नहि रहनि ओहि टाइममे। झारखण्डी नाथकेँ अबैत देखि लाल काकी कहलथिन, आउ यौ बाउ, बड़ बेर पर एलहुँ हँ, बर बरियात दरबज्जा पर लागल अछि, जाके सम्भाषण करियौ गऽ। ये फुचुक रानी, बड़का सतरंजी, छोटकी चौकी, कलसी, खराम, ई सब झट दऽ बाहर कऽ दियौ। झारखण्डी नाथ सब किछु लऽ कऽ बहरेला, किन्तु दलान पर आबि कऽ देखै छथि जे बगलमे छतरी आ हाथमे चमड़ाक बैग नेने एगो मेम ठाढ़ि छथि आ एगो टोपीवला साहब मोटरसँ सामान उतारबा रहल छथि। टोप देख हुनका सौकरीके डॉक्टर स्मरण भऽ गेलनि, झारखण्डीके डरो भऽ गेलनि, भुलकि गेलनि देह, हँ, जाहिसँ ओ सशंकित भऽ उठला। दू एक मिनट झारखण्डी नाथ किंकर्तव्य विमूढ़ जकाँ ठाढ़ रहला। ता मोटर विदा भऽ गेलैक। तखन हुनका किछु चेतना भेलनि। झट दऽ शतरंजी ओछा छोटकी चौकी पर एक गगरा पानि राखि हाथमे खराम नेने उचितीक ढंगसँ कहलथिन, आयल जाउ, बैसल जाउ, पएर धोअल जाउ। मेम साहिबा हुनक आशय बुझि पुछलथिन जे बाथ बाथ किधर है? झारखण्डी नाथ माथ कुरियाबैत बजला, बाध तऽ एहिठामसँ बहुत दूर है, कोस छबेक सातेक से कम नहीं पड़ेगा। बात गाँव में आपका के रहता है? मेम साहिबा कनेक मुस्कुराइत हँ बंगला मिश्रित उर्दूमे बजली, ओहो बाड़ी यानी घर में गुसलखाना नहीं है? झारखंडी नाथ कहलथिन, बाड़ी में तो भाटा के गाछ रोपा हुआ है आ गोस उस का खाना हमरा सबके घर में नहीं होता है। बाहर तऽ ई सब बात होइ छल आ भीतर अइपन पढ़ऽ लागल। लाल काकी बजली, ए बहिना, परिछन हेतनि तखन ने जमाय आङन औता। आब सबसँ पहिने हकार पड़क चाही, ककरा पठबियै? आवेश रानी, फुलमतिया आ सूर्यमुखी जाके हकार दऽ एतै। दुनू जतऽ जाइत अछि ओतै जतऽ जाइत अछि जोटे भऽ कऽ जाइए। इएह नाम लैत दुनू पहुँच गेल। बहुत दिन जिबै जेबऽ। फुलमतिया, हम दुनू तऽ पोखरिसँ दौड़ल चलि अबै छी। जखने हवा गाड़ी रुकलै तखने बुझलियै जे सरौता आबि गेल। लाल काकी, गे बौआ, सरौतासँ पाछाँ भेँट करिहऽ, पहिने जा कऽ सभ सभ गोटाके हकार दऽ अबही गऽ। पूरा भऽ सकौ तऽ गीतगाइन सभके सेहो अपने सङ्गे नेने अबिहेँ। ढुनमुन काकीके बैसल देख लाल काकी कहलथिन, अएँ फुचुक रानी, अइपन दऽ कऽ निश्चिन्त भऽ गेलियै? चानन चनरौटा लबियौ ने। कजरौटा बाहर करियौ, बाती बटियौ, कौछक खपरैया तकियौ। ता झारखण्डीके अबैत देख कऽ पुछलथिन, की यौ बाबू, कतेक गोटेसँ छथि? ताहिमे सौजन्य कए गोटाके हेतनि? झारखण्डी कहलथिन, हँ, असौजनिया केओ नहि छथि। लाल काकी भयभीत भऽ बजली, बाप रे बाप, सभ केओ सौजनिये छथि, तखन कतेक रास सचार लगबऽ पड़तै। हँ, एखन धरि धोतियो नहि कीनल गेलै। झारखण्डी नाथ, धोतीके काज नहि पड़त। घर बरसँ बरियात धरि धोतीवला केओ नहि। जमाय पतलून कसने छथि आ बरियातमे जे आयल छथि से घघरी फलकौने छथि। लाल काकी, दुर्जो, अहाँ तऽ हँसी करै छी। झारखण्डी, नहि नहि, सरिपो कहै छी, बरियातमे खाली एकटा मेम साहेब आयल छथि। ई सुनिते आवेश रानी आ ढुनमुन काकी भभाके हँसि उठली आ लाल काकी अवाक रहि गेली। देखैत देखैत समस्त टोलके मे घोल भऽ गेल। एतेक दिन पर बुचियाके बर अबैत छथिन, हँ तऽ इएह कम कुतूहलक बात नहि। ताहिपर मेमक नाम सुनि विनोदक बाढ़ि आबि गेल। मेमक सम्बन्धमे नाना प्रकारक कल्पना हुअ लागल। उत्सुकतावश झुण्डक झुण्ड आइ माइ पहुँचऽ लागि गेलखिन। मेमक झाँकी दर्शन हेतु दुरुखाके मुँहपर मेला लागि गेल। आब टीका टिप्पणी चलऽ लागल। आवेश रानी बजली, तऽ सरिपो स्त्रिए छै, हमरा होइ छल जे कोनो बहुरूपिया बरियातमे आयल हेतै। परिहारपुर वाली बजलै, तऽ आँय, हमहूँ नहि पतियाइ छलियै यै, से तऽ आब आँखिसँ देख लेलियै। पुहुप रानी, देखियौ ने केहन शानसँ बैसल सिगरेट पीबैत अछि। पलटीके माय, पुरखे जकाँ झुलफियो रखने छै, हाथमे अखबारो छै, देखै नहि छियै? भखरैन बाली, पुरुषसँ कमे कोन बात छै, एक हमरा लोकनि छी। सरजूके माय कहलखिन, लेकिन कोनो तेहन सुन्नरि कहब से नहि अछि, फैशन जे केने रहौ लेकिन सुन्नरि नहि अछि, आँखि तऽ बिजिए सन सन छै, नाको नहि तेहन बढ़िआँ छै। पलटी कहलकै, बिजी सन सन आँखि छै, नाक केहन ठाढ़ छै। परिहारपुर वाली, ठोर कथू लऽ कऽ रङ्गने अछि ई। पुहुप रानी, हाथ पएर सुखटी भेल छै। बकरे वाली, लेकिन मुँह पर पानि छै, ई सब जे कहथुन लेकिन मुँह पर पानि छै। आवेश रानी, किछु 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 मुँह ठाँ मुँह मुँह ठान जे छै से तारा सनक लगै छै। पलटी माय, नहि नहि, ताराके मुँह गोल छै, एकर मुँह नाम छै। कामेश्वरी, देखऽमे तऽ बीसे वर्षक सन लगैत अछि, लेकिन एकर वयस 30सँ कम नहि हेतै। सरजू, कोन आँखिसँ सुझै छौ, 40सँ कम नहि हेतै, देखै नहि छी? एहि प्रकारे मेमक सम्बन्धमे तर्क वितर्क होइत छल कि लाल काकी आबि कऽ कहलथिन, आब जमायके परिछ कऽ आङनमे लबै जाथुन। लगले गीत उठि गेल आ गीतगबनी लोकनि गीत गबैत बाहर भेली। सी.सी. मिश्राके ओहि सेनाक बीचमे आत्मसमर्पण करय पड़लनि। परिछन तथा चुमाओनक परेड करैत करैत कोबर पहुँचऽमे एक घण्टासँ ऊपर लागि गेलनि। आब तरह तरहके व्यंग्यबाण छूटऽ लागल। एक पश्मिनी सह चललथिन, हीन चोर जगती भागल रहत, हीन चोर जगती भागल रहत, एतना रोज पर धराइ देलनि है, हिनकर निम्मन तरहसँ सजाय होबऽके चाही। पुहुप रानी पुछलथिन, की सजाय करबनि सरजू रानी? सजा इएह जे आब फेर एहिठामसँ जा नहि सकता, एतहि घर जमैया बनि कऽ रहऽ पड़तनि। भखराइन बाली तखन तऽ जङ्गलामे लोहक छड़ लगाबऽ पड़त। सरजुग, सरजुग, सरजुग माय, आओर लङ्गा झोरी कऽ कऽ देख देख लेबनि जे रेती चोराके तऽ नहि रखने छथि। कामेश्वरी, ककरो एना भऽ कऽ उछन्दर करी से उचित नहि। दोसर दोसर बात पुछियौ ने। आब आवेश रानी चिकना चिकनाके पूछऽ लगलथिन, आँय यौ मिस, आँय यै मिसर, हिनका की भऽ गेल छलनि? चतुर्थीके रातिमे चुपचाप किया भागि गेलखिन खिड़की बाटे? विवाहक यात्रामे जे गेला से फेर कहियो घुरियोके खोज नहि केलखिन। मधुश्रावणी, नागपञ्चमी, जितिया सब पाबनिमे लोक बाटे तकैत रहि गेल। हिनको जे पुछारि कोजगरा जैतनि से कतऽ जैतनि? गामपर अपन लोकवेद केओ छैने नहि हिनका। सब मनोरथ लोकके मनोरथे रहि गेलै। ताबत सूर्यमुखी पूछि देलकनि जे बाहरमे जे बैसल छथि से अहाँके के हेती? फुलमतिया, पीसी हेथिन नहि तऽ पितियनि हेथिन। कामेश्वरी, हिनक सासुर कतऽ छनि? आब मिसरजीके उत्तर देब उचित बुझि पड़लनि। गम्भीरतासँ बजलाह, हँ, एखन कुमारिए छथिन, हिनकर बिआह कहाँ भेलनि? तेँ हिनकर सासुर किया कतऽ हेतनि? एखन सासुर नहि बन हिनकर भेलनि हँ। ई सुनिते ठहक्का पड़ल। पलटी माय बजलक, गे दाइ, गे दाइ, सब प्रयोग भऽ गेल, बहुरिया पद धएले अछि, एहन बुढ़कनिआँसँ के बिआह करतै गे दाइ? बखरेवाली झारखण्डीके भकरेवाली बजली जे झारखण्डीके भाग जगलनि, बेचारे 2 बेर सभासँ फिर आयल छथि। कोबरमे एहि तरहे हास परिहास चलैत छल आ भोलानाथ ठकबाक माथपर एकटा मोटा लदने आङन पहुँचला। लाल काकीके डाला दैत कहलथिन, एकरे अन्वेषणमे बहुत राति बीत गेल, के जाने कखन काज भऽ जाय। 10 जोड़ धोतियो लऽ अयलहुँ अछि। ओम्हर घरमे एतेक लोक किएक जमा अछि? जमाय आबि गेला की? लाल काकीक मुँहसँ सभटा समाचार सुनिकऽ भोलानाथ बजला, नहि नहि, एहि खातिर अहाँ खिन्न किएक होइ छी? साहेब मेम तऽ बड़का बड़का व्यक्तिके ओहिठाम नोत पुरऽके लेल अबै छै। जेहन ओकर सत्कार होइ छैक तेहन बरक बापोके नहि होइत छनि। हमरा सभक अहोभाग्य जे बङ्गालमे रहैवाली मेम एहि मरैयामे एली हँ। हिनका रहबामे, भोजन साजनमे कनेको कोनो चीजके त्रुटि नहि होबक चाही। आब मेम साहेबक भोजनक प्रबन्ध होबऽ लागल। दुरुखामे ठाँव बाट भेलनि। हँ, हरद्वारी कमल चोपैत कऽ ओछाओल गेलनि। बड़का थारमे एक अढ़ैया मेही भात जाँति कऽ परसल गेलै। सोचियौ, एक अढ़ैया, एक अढ़ैया बहुत भए गेलै। ततेक बड़का थारीमे ओकरा दाबि दाबि कऽ परसल गेल। 18टा बाटीमे सचार लगलनि। लोटा गिलास माँजि कऽ पानि धएल गेलनि। पएर धोबऽके हेतु चिलमची पीढ़ी राखल गेलनि। लाल काकी एक बेर आपत्ति केलथिन, किन्तु भोलानाथ बजला, नहि, ओ राड़ रोइयाके श्रेणीमे नहि छथि जे अछोप जकाँ बाहर पात परमे खुआ देबनि। पाछाँ आगिसँ झरका कऽ अपन द्रव्य शुद्ध कऽ लेब। हँ, आ जखन धोती आबिए गेल अछि तखन सौजन्य व्यवहार किएक नहि करबनि? ओ पहिरौत वा नहि पहिरौत, हम अपन घरक मर्यादा किएक छोड़ब? सब किछु ठीक भऽ गेलापर भोलानाथ मिस साहिबाके बजाबऽ गेलखिन। ओ एती काल एसगर बैसल बैसल ओंघा गेल छली। थोड़े कालमे मिस साहिबा चहा कऽ उठली आ भोलानाथके ठाढ़ देख कऽ सॉरी कहि कऽ पाछाँ चलली। सॉरी शब्द सुनि भोलानाथ भ्रममे पड़ि गेला। मिस साहिबाके सौरी माछ माछक उपेक्षा छनि वा सौरी सोरी घरके, एहि संशयके निर्णय ओ कऽ नहि सकला। भोलानाथ गाम घरक लोक, भोलानाथ निठट्ठ गामक लोक, किएक नहि गेलखिन सॉरी अंग्रेजी शब्दके? किन्तु हुनका ई भाषित भऽ गेलनि जे मिस साहिबाके खुएबा पिएबा आदिक भार आब स्त्रीगणपर छोड़ि देबक चाही। तेँ ओ मिस साहिबाके आङनमे आनि जोरसँ बजला, आब अहाँ लोकनि हिनकर आगत स्वागत करै जइयौन, हम मिसरसँ भेँट करऽके लेल जाइत छियनि। मेम भोजन करऽ आयल अछि ई बुझिते सभ स्त्रीगण तमाशा देखऽके हेतु उमड़ि पड़ल। पूरा टोलक लोक स्त्रीगण ओहिठमा टूटि पड़ली। ढुनमुन काकी पएर धुआबक हेतु एक लोटा पानि लऽ कऽ ठाढ़ि भऽ गेलखिन आगूमे, किन्तु मेम साहेब जुत्ता पैताबा पहिर नहि आसनपर चढ़ि गेली। एहिपर पहिला ठहाका पड़ल। फ्रॉकमे रहबाक कारण मेम ठेहुन मोड़ि कऽ नहि बैसि सकली, दुनू पएर पसारि कऽ आसनपर बैसऽ पड़लनि। एहिपर दोसर ठहाका पड़ल। छुरी काटाके अभ्यास बस मेमके भात सानि कऽ कर नहि बनाबऽ अयलनि, आङ्गुरसँ खयबामे नहि ओरियानि, खसि खसि पड़ै छलनि। अगत्या ओ एक एकटा भात मुँहमे देबऽ लगली। एहिपर तेसर ठहाका पड़ल। मेम अप्रतिभ भऽ उड़ीदक बड़ीके आमलेट जकाँ खोटि खोटि कऽ खाय लगली। ता ढुनमुन काकी डाला धूप लऽ कऽ पहुँच गेलथिन। मेमके आग्रह करैत कहलथिन, बहिन दाइ, आओर किछु चाहियनि की? आओर किछु लेथिन? लजाउथ नहि। मेमक तृष्णा डिब्बाके पनीरपर लागल रहनि। कहलथिन जे किछु चीज मँगाइए ने। ढुनमुन काकी कोन चीज लेथिन? फरिछा कऽ बाजथुन ने, हमसभ नहि बुझै छियै कोन चीज लेथिन। मेम मुश्किलमे पड़ि गेली। कहलथिन चीज चीज वही C H double E S E cheese. सभ स्त्रीगणके बुझि पड़लनि जे मेम अंग्रेजीमे गारि पढ़ि रहल छथि। एहिपर पाँचम ठहाका पड़ल। मेम साहिबा ढुनमुन काकीसँ नाम गाम पुछलखिन। पलटीके माय बाहरसँ कहलथिन जे स्त्रीके नाम क्यों क्या पूछते हैं, स्त्री स्त्रीके नाम क्या पूछते हैं आ सासुरक नाम केओ लेता है जो हिनका पूछते हैं। एहिपर छठम ठहाका पड़ल। एम्हर ठहाका पर ठहाका पड़ैत छल, ओम्हर लाल काकी बीतल जाइत छली। तावत डहकन उठि गेल। गीत होइते छल कि एकाएक बिहाड़ि उड़बैत दुलारमनि पीसी आबि कऽ पलटी मायके जोरसँ पहुँचा पकड़ि लेलथिन आ गरजैत कहलथिन जे सब सखी झुम्मर झुम्मर पारा लुल्ही कहा हमहूँ सब क्रिश्चियन भऽ जायत तऽ की हमहूँ भेट जायब। राम राम एहन अनर्थ जे सब कहियो नहि भेल छल से सब गाममे हुअ लागल। कर्म कर्म कोठीक कान धर्म कर्म सभटा कोठीक कान पर चलि गेल। मुदा जँ हम नैया चौधरीके बेटी तऽ कहि दै छी जे एहि पापे सभटा सत्यानाशमे मिल जायत। तकै छी कि चलू एहिठमासँ, एहिठमा अयली हँ तमाशा देखैके लेल। ई कहैत दुलारमणि पीसी पलटी मायके घिचने तिरने लऽ कऽ चलि गेलखिन। हुनका जाइते सभ आइ माइ ओहिठमासँ विदा भऽ गेली। लाल काकी तेल सुपारीके खातिर सोरे पारैत रहि गेलथिन, किन्तु केओ फिर कऽ तकबो नहि केलकनि। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना रखलहुँ हँ। केहन ई रचना लागल अपना प्रतिक्रियासँ अवगत करायब। आग्रह इएह जे एहिसभ रचनाके सम्पूर्ण रचना सुनब, पलखतिमे सुनब। स्किप कए कऽ सुनबै तहन कोनो प्रतिक्रिया नहि राखि सकै छियै आ रचनाके सन्दर्भमे किछु नहि बुझबै। तैँ कहै छी जे एकरा सभके पलखतिमे सुनब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा शेयर सेहो करब। दोसर बात, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।